आइ के सबसे बड़ा समस्या ई छै कि कोनो छौरी मौगी तुरंते उड़हरि जाइ छै, कोनो छौड़ा जोरे भागि जाइ छै, कोनो मर्दाबा जोरे कोनो मौगी उड़हरि जाइ छै। एहिके कारण की छै? बहुते आदमी ब्लैकमेल में फंसल रहै छै, केकरो जोरे ईमो पर वीडियो कॉल कऽ लै छै, अपन अंग सब देखा दै छै और उ आदमी ओकर वीडियो के रिकॉर्ड कऽ लै छै, ओकर स्क्रीनशॉट फोटो लऽ लै छै और वही के माध्यम से ओकरा ब्लैकमेल कऽ लै छै और मजबूरी कते आदमी के ओहि लड़का के साथ सुतऽ पड़ै छै। अभी के समय में बिना मोबाइल के कोई भी आदमी बाँचि नहीं सकैया। अभी कोई केकरो फोन करे छै तऽ डायरेक्ट वीडियो कॉल करे छै। कोनो भी गैर मर्द कोनो भी औरत के मोबाइल में वीडियो कॉल ज्यादा करे चाहैत रहे छै और एक बार जे वीडियो कॉल कऽ लै छै ताहिके बाद ओकरा वीडियो रिकॉर्ड कर लै छै, स्क्रीनशॉट फोटो लऽ लै छै। आइ के समय के सबसे बड़ा समस्या है। ऑडियो कॉल में ओते समस्या नहीं होइ छै जते समस्या वीडियो कॉल में होइ छै। और समय अभी एहन चलि आयल छै, हर घर से आदमी सब विदेश में रहै छै और विदेशी आदमी के घर वाली के ज्यादा आदमी वीडियो कॉल करे चाहैत रहै छै और जब वीडियो कॉल करे छै तो ओकरा वीडियो के स्क्रीन रिकॉर्ड कऽ लै छै, स्क्रीनशॉट फोटो वीडियो लऽ लै छै और ओहि के बाद ओहि महिला के ब्लैकमेल करैत रहै छै। यदि अहाँ विदेश में छी और अहाँ के घर वाली ईमो चला रहल छै, ईमो यूज करे छै, ते साथी सब ओहि मोबाइल में जल्दी से जल्दी सेटिंग सब बदलि दू। कोई भी आदमी अहाँ के घर वाली के ईमो में वीडियो कॉल करते, ऑडियो कॉल करते, तो कोई आदमी स्क्रीनशॉट नहीं लेते, स्क्रीन रिकॉर्ड नहीं कर सकते और वही के कारण से अहाँ के घर वाली सुरक्षित रहते। ये वीडियो खास करके उहे आदमी देखू जे आदमी विदेश में छी, अपना घर वाली ल 1 लाख वाला 50,000 वाला मोबाइल तो दऽ देने छियै, लेकिन वही मोबाइल में ईमो पर वीडियो कॉल करते, ऑडियो कॉल करते तो केना के सेफ रहते। एहि चीज के बारे में स्टेप बाय स्टेप अहाँ सबके गाइड करऽ जा रहल छी। वीडियो के अंत तक बनल रहू। जे साथी सब हमरा पहले बार देख रहल छी उ साथी सब हमरा चैनल के सब्सक्राइब कऽ लू और फेसबुक पर देखै छी तऽ पेज के फॉलो कऽ दियौ और वीडियो के लाइक कऽ दियौ। सबसे पहले अहाँ अपना मोबाइल के ईमो पर चलि जेबै। ईमो पर अयला के बाद में साथी सब ईमो में लॉक रखने छी तऽ लॉक राखि देबै। लॉक खुलला के बाद में साथी सब ये देखियौ प्रोफाइल पर एना के क्लिक करबै। प्रोफाइल पर क्लिक करते ही दोसर एगो नया इंटरफेस खुल के चलि एतै और ये देखियौ साथ से बहुते सेटिंग सब है, कोनो भी सेटिंग पर नहीं जायके है। और ये देखै छी एंड में लिखल छै सिक्योरिटी एंड प्राइवेसी, एहि पर एना के क्लिक करबै। क्लिक केला के बाद में फिर एगो नया इंटरफेस खुल के चलि एलै और साथ ही सब ये देखियौ बहुते सेटिंग ओहो चलि आयल छै और कहबो नहीं जायके छै। लिखल छै चाट एंड कॉल प्राइवेसी, एहि पर एना के क्लिक करबै। ओहिके बाद फेरो एगो नया इंटरफेस खुल के चलि एतै। सब देखियौ नीचा लिखल छै block screen shot for calls, एहि पर एना के क्लिक करबै। साथ ही सब इहे इम्पोर्टेंट चीज है ईमो के। यदि अहाँके ईमो पर कोई वीडियो कॉल करतै, कोई वॉइस कॉल करतै, यदि एहि सेटिंग के एना के ऑन कऽ देबै तऽ अहाँके कोई भी वीडियो रिकॉर्ड नहि कर सकतै, वॉइस कॉल के रिकॉर्ड नहि कर सकतै और अहाँ एकदम सुरक्षित रहबै, अहाँके कोई भी धोखाधड़ी नहि कर सकतै। तऽ अनिवार्य रूप में ई सेटिंग के ऑन कर लेब और ईमो के और भी ज्यादा सिक्योर बना लेब। ईमो के सेकेंड सेटिंग करे के लागी ईमो के सेकेंड सेटिंग आप बताबऽ जा रहल छी, ध्यान पूर्वक देखबै। ईमो के प्रोफाइल पर चलि आयब और देखियौ नीचा में लिखल छै सिक्योरिटी एंड प्राइवेसी, फेर से एही पर एना के क्लिक करबै और ये स्क्रॉल डाउन करबै और साथ ही सब देखियौ लिखल छै मैनेज डिवाइस, मैनेज डिवाइस पर एना के क्लिक करबै। साथ ही सब मैनेज डिवाइस कोन काम करै छै? मैनेज डिवाइस के ई मतलब छै कि एगो ईमो कई गो मोबाइल में खोलि सकै छी। साथ ही सब मैनेज डिवाइस में अबै, यदि अहाँके सेटिंग ऑन ई छै तऽ एहिके तुरंत एहिके ऑफ करि दू, डिसेबल पर एना के क्लिक कर देबै तऽ ई सेटिंग ऑफ भऽ गेलै। साथ ही सब ई सेटिंग कैला हम ऑफ करैके कहै छी, यदि ई सेटिंग ऑन रहतै तऽ अहाँके ईमो I D दोसरो मोबाइलमे खुलि सकैए, दोसरो आदमी अहाँके ईमो चला सकैए, कैला कि ई मल्टीपल डिवाइसके लागी छै। एहि सेटिंगके काम ई छै कि एके गो ईमो 3-4 गो मोबाइलमे अहाँ मजासँ चला सकै छी। तऽ एहिसँ की होतै, यदि अहाँके ईमो कोइ दोसर आदमी चलतै तऽ अहाँ केकरो ईमो पर बात करबै, केकरोसँ अहाँ कुछो चैटिंग करबै तऽ दोसरो आदमी अहाँके ईमो पर देख सकैए अपना मोबाइलमे। ओहिके लागी ई सेटिंग ऑफ कऽ दू ताकि अहाँके ईमो अहीँके मोबाइलमे रहतै, दोसर आदमी खोलै चाहतै तऽ अहाँके ईमो दोसर मोबाइलमे नहि खुलतै, अहाँके पास मात्रे रहतै। एहिके लागी ई सेटिंग ऑफ कर लेब यदि अहाँमे ऑन है तब। साथ ही सब ई रहल ईमो के 2 गो महत्वपूर्ण सेटिंग। यदि ई दुनू सेटिंग मिला लै छियै तऽ अहाँके ईमो कोई भी नहि चलतै और अहाँके ईमो पर कोई भी फ्रॉडगिरी भी नहि कर सकतै। वीडियो नीक लागल होय तऽ लाइक शेयर अवश्य करब। धन्यवाद।